कहलियै ई तऽ उखाड़ि कऽ अपने सब पानि पी लेब। आ एहि कोला के भऽ गेलो, काल्हि जे छै ओहि कोला के उखाड़ि लेब। ठीक छै। ठीक छै। और कखनो जीवन में एगो चीज ध्यान राखी। की? चालि चलन ठीक राखी। अच्छा। जे कतौ बैस कऽ अहाँ दू बोल बात कऽ सकै। चालि चलन ठीक नहि रहल तऽ कुकुर बनल जकाँ हाल भऽ जायत। की यौ? की कहै छी, एगो बात बुझल है की भेलै गाँव में से? की भेलैया? सुति कऽ उठलहुँ है, एहन खबर आइ सुना में आयल है। की? एगो छोरा अपन दोस्ते के बहिन के लऽ कऽ भागि गेलै। इएह सब करबै की आब करबै की? ई बुझियौ, दोस्त के बहिन अप्पर बहिन होइ छै। बहिने भेल। तहन लऽ कऽ भागि गेलै। आ के केलकै ई काज से मालूम है? नाम नहीं लो, नाम नहीं लो, तुम मार देगा, मार देगा तुमको। नाम लेता है, काट देगा इसको और मार देगा, मुंह गन तोड़ देगा इसको। नाम लेता है, तुमको बोले रे रे, तुमको ओ तुमको कब नाम मना किए हैं नाम नहीं लेने के लिए? बहन के साथे भागे, बाप के साथे भागे, भागने दो। नाम लेता बेहुदा, मार देगा, मुंह तोड़ देगा इसका, मुंह से बोकरा के मार देगा इसको।